आजकल के जमाना लव मैरिज के अरेंज मैरिज के नहीं है। त टिकाउ नहि होय लव मैरिज, टिकाउ नहि होय है। आइ को के लय त काल्हि छोड़ि देत। बाबू हमरा कहियो नहीं छोड़ते ओ। गे तू काला ए कथी ला मरि गेला गे? जानती तू एहन होइते तोरा नून चटा के मारि दे सोरी घर में। अगर तू ओकरा से बियाह नहीं करब तो सच्चे में कहै छी हम फसरी लगा के मर जेब हम। दन थात तू हम पवन मिल दुदाई थही अब तही ना भला मुत दिलबा अब दीना थनम एत दूदे ते बिना भला मुत दिलबा अब दीना थनम एत दूदे ते बिना। चुपचाप से रहो, अहाँ कथी बोले से हम अहाँके बात नहीं समझैत रही। अरे दाना दाबे थलियै। गानो गाबे तो कनी नीक से गाबे तब ना हम भी समझबै। हम तो लाती तो मत लाती हैं मजा तू लेबे अहाँ नीक ते बोलू हम एनते बोले तिए त तती बोलू आब हैं? हम अहाँके मजाक कर रहा, हम त अहाँ से प्यार करै छी ना त हम अहाँके मजाक उड़ायब। हम दाना दाबे ते मतलब ई थले कि आब कते दिन अलग लहबे दूर लहबे अपना दुनू के ना थारी क लेके ताही। अरे तो हम तो बाबू से तो बात करिए लेबे, पहले अहाँ अपन भाभी से भैया से बात करबे तब ना। हम तो लेबे भैया भाभी से बात, हम भैया भाभी मान देते। मान जाता कहीं नहीं मानता। आ खाली अपना बाबू ते मना ले, हाँ तो बाबू बत्थर तले। तो ठीक है हम बाबू से बात करबे। हाँ। यौ हाँ। अहीं खाली झूलबे हमरा नहीं झूले देबे। आ झूलू ना, आ झूलू ना, हम आ तऽ देतियै हटू ना ने। तऽ। झूलू झूलू। अपने ओखनी से झूले छी। आ बैठू अहाँ। आ हे हमरा जोर से नहीं झूलाब, हमरा धीरे धीरे झूलाब, हमरा अच्छा, डर ठीक है, लगै। ठीक है। अहाँके बाद दाना दैयौ ने तै दू। बाप रे कते मजा आबे है ने यौ। हाँ। हाँ? अहाँ जरे रहै छी तऽ कुछ अलगे मजा रहे, घर पर बैठल बैठल बोर हो जाइ छै, पता है? अरे हम छी ना, अहाँ तऽ बोल नहि होइ देब। आ पता है बाबू से छुप छुप के भौजाई से छुप छुप के अहाँ से मिले ला आबे पड़े हमरा। अच्छा एनते होइत है, आब कुछ दिन के बाद नहीं छुप छुप के मिले पड़ते ती। कते मजा आबे देखिए तो। हाँ। बाहर में घूमला से कुछ अलगे मजा रहे ना। हाँ, हाँ। हे धीरे धीरे झुलाओ, एते जोर से करा झुलाबे छी। जोर से झुलाओ, आब लिए देबे ने। हाँ, उड़ जेबे त फिर बियाह केकरा से करबे? सही में आब रोक दियो। अरे दू। हाँ। कहली के से बैठू ना कुछ बात करै छी। तो अथी बात तो हमरो ने अहाँ के छोड़ देते मन तो ने। तो हम तो कहली कि से अगर एगो बात पूछू जे अगर जे बाबू सब नहीं मानते त की करबै? की करबै? लो तो भाग देबै। आ फिर अहाँ के घर में त अहाँ के भाई भौजाई है। आ मान देते लो तो भाग देते तो मानी ले। ई तो बात तो हम देते हम मान। हमरा ना ये डर होई है। ए तिया डोली तिया हम थी ना मान देते भैया भौजी। ठीक है तो आप देखियो ना अब ज्यादा टाइम हो गेलै, आब खोजत होते भैया भौजी ना। तो देबै। हाँ? जाइ छियै। ठीक है तो हम जाइ छी के? लेकिन हमरा अहाँ के तो देते मोने ने तोले है। आ दूर जाओ, कथी बकले से बात बोले छी। अरे बोलिए ना कि हमरा छोड़े के। उहे उहे कहै छलियै हम। ठीक है जाइ छी। हाँ, ठीक है, बाय ठीक है, बाय। दा, अच्छा से जा। ठीक। बाय। अहूँ चलि जायब घर? हाँ ठीक है, हम चलि जाइ छी। हम भैया भौजी मानते थी ना, हमरो टेंशन हो जाई थोड़ी तो थइए बात तो के। ती होते लो तो भाग देबै, बाद में देथल देत। कहाँ चल जाइ छै से नहीं जाए। अरे दोसर के ननद के देखै छियै कि भौजाई के एकोटा काम काज नहीं करे दै छै, तब ने भौजाई सब ससुरा जाइ छै त कनै छै आ ननद ला मरै छै आ चाहै छै कि हमर ननद के बियाह शादी भऽ के हिये रहे, लेकिन एकटा हमर ननद है एकोटा काम नहीं करै छै आ कहाँ जाइ छै की करै छै से केकरो कुछो नहीं बतबै छै। कोई कामो काज से जाइ छै, कहीं जेबो करै छै, सखियो बहिन पास से मिले जाइ छै, अच्छा कहीं जेबो करै छै त कहि के जाइ छै कि भौजी हम हियाँ जाइ छी हियाँ आबै छी, आ जाइ जाइ छै त भरि भरि दिन गायब रहल, भरि भरि दिन एक बेर नहि कि हँ जाइ छी काम काज करे कि घर के लोग खोजतै कि नहीं खोजतै। आ देखी यही ला जे हम कुछो कहबै त लोको सब की कहतै कि भौजाई है त ननद के एना हुकुम चलबै छै, दासा करै छै, बात कहै छै, ताहि दुआरे हम कुछो नहि कहै छी। एको बेर होइ छै कि हँ एते बेर भऽ गेलै हम जाइ छियै, कहाँ गेल छी नहि गेल छी, हमरा खोजबो करत गार्जियन। कनिया, कनिया। हाँ बाबूजी कथी ना? अरे कहली जे खुशी मनाओ, खुशी मनाओ। कैला? अरे भगवान भगवती के कृपा से जे है अपन दाई टुनटुनिया के जे रिश्ता फाइनल भऽ गेलै। रिश्ता फाइनल भऽ गेलै? हाँ हाँ अखने एलियै अहाँ के समतोलापुर से। अच्छा। लड़का देख कऽ, लड़का ऊ अहाँ के होनहार है का। बता नहीं देलियै कनी हाइट में छोट है आ पढ़ल लिखल ज्यादा नहीं है से सब नहीं बता देलियै देलखिन हँ। अरे सब बात खरियार के कहि देलियै। हाँ। कि जे गहन मारू हमर बेटी भऽ गेल, हाइट के छोट है लेकिन सब कुछ काम काज में जे तुलल है का। है ना? बड़का काम काज में करे छन त कुछो नहीं। ई कहू कनिया, हां। लड़का खानदानी है का जानिए, पढ़ल लिखल है? पढ़ल लिखल लड़का है। अगर जे भ गेलै क्लियर विवाह शादी तब बुझियौ कि जे बेटी हमर राजे भऽ बाबूजी नीक घर द्वार है त जाके दिन लगा बझा के नहीं रखथिन, चट मंगनी पट बियाह करथिन है ना, त छूट जाइ छै, ऐसे भी लोग सब भड़का दै छै। 3 लाख रुपया मंगलकै हन। 3 लाख तीन रुपया? लाख रुपया, 2 भरी सोना मंगलकै हन, बुझलियै? अच्छा, कोई बात नहीं। नहीं। हो बाबू। कहाँ गेल छलै, कहाँ गेल छलै? घर छोड़ के बाहर घुरै छी के? कहाँ गए? ओकरा पायल हियाँ गेल छलै मिलेला। पायल अपन गेल छला का आँय? देख, और हम रिश्ता फाइनल कऽ के चलि एलियै समतोलापुर से। अंगना घर तोरा नहीं अब टहले के हौ का, कियाकि तोरा अब लगन लागि गेलौ, बुझलही? बाबू, ई के कहै छौ? हम अभी शादी नहीं करबा। देखी, केहन बात तऽ छै। ये भाई, इनी सुन, एते नीक घर दुआर यऽ, पढ़ल लिखल लड़का है आ खानदानी घर दुआर है, किया नहीं शादी करबै? भौजी, देखो, अभी हमरा शादी करे के मन नहीं है। हाँ, अभी हम कैला शादी करू? बाबूजी। सारी रही बापे के देरी पर अभी गे। देखता हमर सखी सबके शादी नहीं होला। अरे छोड़ू ना, केकरो आगा केकरो पीछा होइ छै। अच्छा, नीक घर दुआर मिलले तऽ नहीं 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 करे के चाही। बुझियौ, एक तऽ हाथ के छोट है लड़का वाला, पूछै नहीं है का आँय, आ जे हो रिश्ता ठीक कऽ के हम नहीं करब। बाबूजी, अभी हम रिश्ता तोड़ देला। चुपचाप रहू। किया रिश्ता तोड़ देते? एहन रिश्ता बार बार मिले छै थोड़ी। भौजी, अभी हमरा शादी करे के मन नहीं। हाँ, यहाँ चुपचाप रहू। गे, कोला रिश्ता तोड़ दियौ गे? बाबू, अभी हमरा पढ़े के मन है, अभी हम नहीं बियाह करबा। बुझ बुझ हाक आँय, लमका लमका लोग सब पढ़ लिख के जे बौआल फिरै है, ओकरा नौकरी चाकरी नहीं भऽ रहलै हन, आ ई हाथ वाली के नौकरी भऽ जेतै। दाइ, पढ़तै तऽ पढ़े नौकरी भऽ वाला जेतै। लोक जे होइ छै ना, जे हो जाए, हम बियाह करबे ना करबा। अहाँ चुपचाप देखै छियै रहू। कनिया, देखै छियै? सुनो, लड़का पढ़ल लिखल है बाबूजी, शादियो कऽ ले तऽ तैयो लड़का पढ़त लिखत। ठोठी जात के मारि देबै हम। आप पढ़ल भुखा रहे रहता। चाहे लिखल रहे, हमरा से नहीं मतलब। पढ़े वाला जे बच्चा होइ छै ना दाइ, तऽ तऽ बियाह भौजी, बेसी बोले छी दाही कर लू बियाह। देखियौ, बाप केहन बात रे। बोलै छन बाबू। मन हमरा गोस्सा दै, मन हमरा छड़ी गोस्सा दै है। गे, कथी ला पेरै छै हमरा? मारि नहि दे हो जर खा कऽ आँय, उला छनी कहीं के। बेसी नहीं बोले। खूब हाथ भाता निकाल छै मुंह से। अभी जड़ खा के मर जेबे तऽ बियाह करेबू हमर तऽ। देखी, देखियौ। बाबूजी, छोड़ देथिन, कला करैथिन, छोड़ देथिन, अपन जे मन हेतै से करतै। ऐसे भी पूरा दिन दिन घर से भागले रहै अरे छै। तऽ कुटुम के जे हम वचन दऽ के एलियै हन आँय, जा। झूठा साबित होबै कि नहि? ओ वचन तू तोड़ दऊ हो। ओ तोरा खातिर हम वचन तोड़ने होइए आँय, बापे के दरी पर अभी गे। ओ तऽ तोरा चलते हम वचन तोड़ दिए गे, वचन तोड़ दिए आँय, लाठी उड़ा के मुँह मारि देबौ हम। बाबूजी, कैला ना करै छथिन? अरे, आइ काल्हि के बच्चा सब एहने होइ छै। पहिले के नहि छलै कि बाप माय शादी कऽ दै छल, जहाँ कऽ दै छल, जेना कऽ दै छल तेना कऽ लै छलै। उ तऽ धोछिया हमर मौगी के नीक नहि होतै, मरबा के मरल हमरा माथा पर बोझ दऽ गेल। की कहै छी कनिया, जाहि समय में ई गर्भवती में रहै हमरा अहाँके साउस के पेट में, ओहि समय में बिजली कड़कैत रहै, ठनका ठनकैत रहै। कहलियै बाहर नहि निकल, ठनका ठनकि रहलै हन, आ से जिद कऽ के निकलि गेलै बाहर लहू शंखा करे खातिर, बुझलियै? आ तेहन कहि के ठनका ठनकलै कि छौरी छोट भऽ गेलै आँय। बाबूजी, तऽ हुनकर कोन गलती रहै? आ भौजी, बाबू बाथरूम नहीं बना देले तो ओइला माइ गेल होते गाछी बिरछी में। कैला बाथरूम बनेबै गे? कैला बाथरूम बनेबै? पैसा नहि खर्चा होइए का? तो तू हम मर जाइ छी खेती में, घास फैला मौगी जात का कोबर में हो गेला। तो तू कोबर मरल में माइ हटि के कैला गाड़ी बकै छु तऽ? गाड़ी चुपचाप बकै रह, छै। शादी करबै कि नहि करबै से कहियौ। चाहे जे हो जाए, हम नहीं करब बियाह तऽ नहीं करब हम। तोहर बात नहीं चले वाला हौ, हम छियै घर के गार्जियन, जे करबै से होतै। हाँ, तऽ जाके तूहे कर ल। कनिया। नहीं करबा हम। जेना होतै तेना। एहि बेर के लगन में छौरी के बियाह कऽ कऽ हम बा- झंझट हटा देबै। बाबू, हम- बुझलियै? चाहे एक कट्ठा घरारी किया नहीं। बाबू, पहिले सुन ने, पहिले हम ने उ लड़का से बियाह करब, हम बिरजुआ से प्यार करै छी। बिरजुआ? बिरजुआ से प्यार? क्या है बिरजुआ? अरे, ओ बम्मापुर वाली के वही का देवर। बाप रे बाप, मंगला के भाई? हाँ। देखियौ, देखियौ छुछनरिया के आँय, तब तक कहाँ एकदम बियाह नहीं करब ओतऽ पर। आइए, कनको लाज शर्म नहीं लगल? देख लियौ। कनको लाज शर्म नहीं लगल? पहिले लाज शरम लगता? प्यार मोहब्बत करे में लाज शरम होय है? तें लोग कहैया कि छोट खिखिर के मोट नेंगरी। एतऽ तऽ प्यार मोहब्बत के भूत सवार भेलै, तें दुआरे कोई हम बियाह नहीं करब। गे, कथी फिल्म बनाबे के हौ, हीर रांझा वाला कि लैला मजनू वाला? ना, हमरा ओकरा से बियाह करे के ना तऽ नहीं करा देबो ना तऽ हम देख लिया, सच्चे में बोले छै, जहर खा के मर जेबो हम। बुझ लियौ, तोर आखिरी फैसला हौ ई? हाँ, हमर आखिरी फैसला है। गे, कथी ला तू हमर नाव हंसाबै छ? कथी ला हमर पगड़ी खसाबै छ? तऽ आइ गार्जियन जहाँ कऽ दे बियाह शादी त अहाँ बेटी सुख से रहै है का। बाप- आ अपना मन से करबी त दुख होतै। बाबू आइ काल्हि के जमाना लव मैरिज के अरेंज मैरिज के नहीं है। त टिकाउ नहि होय लव मैरिज, टिकाउ नहि होय है। आइ कऽ के लय तऽ काल्हि छोड़ि देत। बाबू वो हमरा कहियो नहीं छोड़ते वो। देखै छियै? बाबूजी खला टेंशन लै छथिन। हाँ हाँ, तऽ बाप पर भरोसा नहि लेकिन यार पर भरोसा हो, बाबू, यार पर। तोरा से बेसी हमरा ओकरा पर भरोसा, वो हमरा से बहुते प्यार करे। भऽ गेलै ने, सुनलखिन ना बाप रे बाप। कि हिनका से ज्यादा कोई पर भरोसा है। फंसी ला के मरि जाब हम, जहर खा लेबे तऽ पोखरी में डूब के मरि जाब हम। गे तू काला ए कथी ला मरि गेला गे? जानती तू एहन होइते तोरा नून चटा के मारि दे सोरी घर में। अगर तू ओकरा से बियाह नहीं करब तऽ सच्चे में कहै हम फसरी लगा के मर जइब। देख देखियौ, देख देखियौ, देखै छियै। बाबूजी जाके देखो, छोड़थिन। जाके देखियौ। अरे अगर कुछो नहीं कुछो करते भऽ जेतै, बेटा। फंसा देत का। सुनू ना, कुछो नहीं हेतै, जाके मंगला से बात करथिन आ जे बात है से क्लियर करथिन। शादी ब्याह अगर करते की लड़का करै छै कि नहीं करै छै से पूछ के अपन करवा देथिन। अरे आइ काल्हि के जमाना में बाल बच्चा होइए जाइ छै बेकहल, की करथिन का? आँय? बाप रे भाई, ये कनिया गांव घर के लोग की कहतै ई बात सुनतै त आँय? आ ओ मंगला मानतै ई बात? बातो करबै से का? तऽ पता चलि जेतै ने कि ओ बिरजुआ से पूछबै कि प्यार मोहब्बत करै छै, शादी करतै कि नहीं करतै, तब पता चलिए जेतै हिनका। ठीक है। जैथिन पूछे। ठीक है, अहाँ कहै छी तऽ जाकऽ हम पूछै छियै मंगला के। ठीक है, ओकर जैथिन। ओकर की विचार होइ है से। बाप रे बाप, नान गो छोड़ हमरा खेल खेला रहल। कहलिए हाँ एगो कुटुम से बात के लिए ने बुझलिए, छोड़ा बिरजुआ ले। कतऽ के कुटुम है? अरे निये बिन देखलपुर के है, लड़की बड़ा सुंदर है कर। कहल के हाँ, हम दान अपन दान के की बात करते? अरे दान दही छोड़ ना, दान दही कथी करबे लऽ कऽ, लड़की बढ़िया भेट जाए, छोड़ा के बियाह शादी भऽ जाए उहे बड़ा बात है। देखै छियै भरि दिन आवारा नहीं तऽ बौआइत रहे नी सोनी। से तऽ सही लड़की बात। बड़का टा बढ़ा लेने के साथ घूमैत रहे लफुआ के तरह। हम तऽ कहै छियै अच्छा घर दुआर में लड़की चलि जेतै तऽ नीक रहतै, ओकरो सुधार देतै आ कनि घरो में काम काज में हाथ बटा देतै हमरा। छौड़ा बौआइत रहे है, ओनाहिते ने बहू बसतै आँय? अरे बियाह शादी कऽ देबै ना तऽ ओ अपने समझदारी में चलि एतै, बुझलियै कि नहि? कतऽ गेल छलियै यौ? की उदार छलियै तनी दासी दिसन रहल दिसन। गाछी दिस जाइ से काज चले वाला है? आँय, हट्टा कट्टा उलूका पट्टा भऽ गेलियै आ कोनो काम काज अहाँके नहि करहो होइए? भरि दिन जे एनी से एनी बुआइत रहै छी, अरे तो- बच्चा छी जे बुआइत रहै छी। अभी कथी तम तात चलियै? तो अथी ताम ताले तो अथी घर के काम काज बकरी है, माल जाल खेती पथारी है कि नहीं देखबी कि नहीं देखबी? आ उ तऽ थाना चलाइए दे छौ। बाप माय मरि गेलै आ चलि गेलै छोड़ि के, कहलकै कि भाय भौजाइ के कर्जा पर दालि दरड़िए कऽ, दरड़िए कऽ दालि। आँय? अच्छा शांत रहो। कहलियो एकटा लड़की देखलिए हन बुझली, बड़ी सुंदर है कर, परिवारो नीक है, भले गरीब घर के बेटी है लेकिन सुंदर है कर। फोटो देखा। और से बियाह शादी करा फोटो दे। देखा दियो लड़की के। देख ले इहे लड़की है कर। हाँ, हमने तो वो थाली कैला? नहीं शादी ना तो बता दो शादी नहीं करी तो नहीं तरह पड़ल, ताकि गांव घर के लोग सब हमरा दू सौ वएह अगर तऽ। बाप मर गेल तो भाई के बियाह नहीं केलकै आँय? अभी हमर थाली तोड़े वाला उमर है तऽ। देखियो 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 समझाइयो यहाँ अपने से, यौ फिर हमर हाथ उठि जेतै। एगो बात अहाँके समझाबै छी, अखन अहाँ काम काज नहि करै छियै, शादी बियाह कऽ देब, नीक लड़की यऽ, अरे भगवान भगवती करतै तऽ की पता ओकर पैर पड़तै, अहाँ सुधरि जाउ, काम काज कर लू। कहिया तक हमर घरवला अहाँके कमा के खियात? तो वही दुआरे तऽ हम नहीं थाली तोड़े चाहते थे, अभी हम ताम तात तलबे नहीं एना केना नहि शादी बियाह करबै? शादी बियाह करबै तऽ नीक रहतै ना? आँय? हम शादी उ सब कुछो नहीं जानै छी, हम सब कुछ बात विचार कऽ लै छियै, जोन दो जाउ। बियाह हम करबै तोरा घरे पर जेना कहबै तेना हम करबै। नहीं तोड़बो दा, बेटी। हम नहीं तोड़बो दा। ए मंगला बौआ। ढोरबा। ओ ढोरबा काका। हाँ हाँ, की बात हमरा अंगना में बैठा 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 अच्छा ना? अरे की बात रहतै, उपरांग दिए रहियै हम तोरा उपरांग। किया हमर बकरी कुछो खा गेल की? अरे बकरी महीष नहि- कुछो खा गेलै? बकरी नहि खा गेलै ना महीष चलि गेलै हन, बुझलियै? कोन उपराग देबै ला एलखिन हँ? तू तऽ जानते छह कि एगो बेटी हमर दौड़ दुनिया में टेढ़ बोकला भऽ गेल, भगवान के गहन मारलकै तऽ। हाँ से तऽ बौनी है। आ देखियो ना से जे केकर है, फोन आयल खान, नैरा से फोन आयल हन। हाँ। से कहै छियौ तोरा जे है ई हमरा बेटी से कहाँ दू तोर भाई जे है प्यार मोहब्बत कऽ रहले हन। है, ई कोन बात बोलै छा तू? आँय? सही बात कहै छियौ का। ई घुटिया छोरी से तोरा बेटी से ई छोरा बिरजुआ प्यार मोहब्बत करे है? हाँ, कियाकि अपना बेटी के रिश्ता हम गेल रहियै अहाँके संतोला पूजन भऽ गेलै। हाँ। रिश्ता फाइनल भऽ गेलै आ ई बात जखने अपना बेटी के बतेलियै हन तऽ उएह बात कहलक कि बाबू हम बियाह नहि करब, जे हम प्यार करै छियै बिरजुआ से हम ओकरे से बियाह। देखियो दादा बात नहीं बनाबो, हमरा सब बात बुझल है। ई सोचे छथिन कि हमर देह सुंदर छै ओना हिनका सबसे अमीर छियै, हाँ। सोचे छथिन बात बना के आ हिनका हमरा कोठा वाला घर आ बाबरी वाला बर खोले छा ताकि बौनी बेटी के गर्दन में साटि दिए, एकरा ढोल मारि दिए। हमरा दोसर संपत्ति देख के अथी नहीं अबै है का, बुझली? देखू हम जे है सहलिये से कहै ला एली हन, बियाह कर रहतै। एना नहि के तऽ बियाह हमर बेटी मरि जायत, हाँ। जर माउ खा के जब फसरी लगा के तऽ दुनू पर केस ए, हम डराय वाला नहीं छियै काका। केस कऽ देब दुनू पर। छाक हो जा। बिल्लू ये ये बिल्लू बोले छोरा के। ए बड़ा और जे बिना पदले महकै है, कथी बिना कथी पदले। कथी बात इधर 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 की कहे की कहे काका कथी कहे बुढ़वा तू तो था ई कथी कहे बुढ़वा जो काका एरा कथी होली बेटी से प्यार करै छी तू कहा तू छोरी मरे ला चाहे है को हम तोरे से बियाह करब। हाँ, कोई बाबू नहीं खोल देबा तऽ हम फांसी लगा लेबा। एक तऽ पोखरी में जाके डूब के मरि जेबै। बाजना बाजना की कहे बाजना बाजना पूजा फूटे ना यार आ प्यार मोहब्बत बाज, बाज, बाजी ना। हां आ देखी ना साफ सुई लेते यार ए बाजियो ना ये की बात है बजली ही सही बात है कथी बाप रे बाप देखी देखी ये दाई के दाई के कोई नहीं है आवाज ले फूटे छले है आ प्यार मोहब्बत के बात के बुझे है ते तऽ कहै छै बियाह के चर्चा केलिए तऽ कहै हम नहीं करब बियाह हाँ? की बात है जे छोरा कहै नहीं करब बियाह इएह दुआरे एनाहिते हमर बेटी कहै छै, हम नहि करब बाबू, अखनी हम पढ़ब। ऐ तऽ ई जब दुनू प्यार करे तऽ बियाह कराइए दियौ एकर जिम्मेवार हम सब नहीं छियै हाँ। कमेतै खटेतै ई खिएतै लेकिन घरो द्वार में हम नहीं रखे देबै आ नहीं रखबै हमर से एकरा लऽ जाउ अपने एकर हाथ पकड़ू अहाँ लऽ जाउ अपने घर में बियाह कऽ के घर जमैया बना के रखब बेटी जमा के लऽ जाउ पकड़ के जो जो सखा जो बुझबै कि हमर माय बाप मरि गेल तऽ भाइयो हमर मरि गेल सही बात चल तऽ गार्जियन रहतै ना। किया गार्जियन ओ उड़ा उड़ी के बियाह में हम जाइ छी ओहन हम आदमी नहीं छी गांव घर के लोग सब दू सौ हजार दू रुपया नहीं के अखन सामान को लोग पूछत तऽ की बात तो देबै? हम कहबै छोरा छोरी छोरा राजी छोरी अपन बियाह खेल। करिए, हाँ? हाँ छोरा राजी है ना आइ काल्हि में छोरा छोरी के बात चले छोरा छोरी राजी तब बनल है बाजी थाना पुलिस कोर्ट कचहरी कतौ भाड़ में जा जा चल, लऽ जा भैया नहीं रहल थी चल, चल, चल। अखनी से तू हमरा कब्जा में छी, जे कहबौ से करे पड़तौ। हगे कहबौ तऽ हगी है, मुँह से कहबौ तऽ मुँह। कनिया हाँ बाबूजी ला लाओ सब चीज लाओ। बताइए ये नहीं आओ ये आ थरे थरे सर थर गाय करा दी। बिरजू आ गेलिए आदमी आदमी बाप रे बाप, ए एगो करेजा भऽ गेल, एगो करेजा। बाबू तू हमर अथी लिए एली तो हमर करेजा नहीं होतै ये ताके आ धोइया धोइया तू मुसीबत के कपार पर बाबूजी धोइया। जाय देखी ना आँय? ई की ठोते इहो ठोते उहो ठोते की भेलै से हिनका- पता है कनिया? की भेलै एकर भाय भैया सुन ले ई बात घर से बेला देलकै। देखी कहलकै एकर रवेदार नहि छी, अहाँ लऽ जाउ अपना घर राखब एकरा। हाँ तो बिरजू तो रहबी कहाँ तोला धरे लावो ना हाँ तो की होता रहिए हमरे घरे आ कमा के तोर बाप खिएतौ, बाबू ये अपने कमाइते खिया के तोर बाप खिएतौ कमा बटली के। तालाब हाथी हम आ भाईजी तालाब हाँ हाँ एगो हाँ बेटी के बोझ रखबे कलखिन आ दामादो के रख लेथिन ली हाय उधर पे रहबी कि तू हमरा पे बैठा? कते खुश है से नहीं जाए कते खुश है आय, की कते गाँव समाज के गाना हाँ चल कर धीरे हम गाना गा दी गाना गा दी भऽ गेलै, भऽ गेलै ठरसा गाय। चल बिरजू चल घर में चल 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 जो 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 एकेटा घर है तो हम कतऽ सुतबै कनिया आब की करबै, आब तऽ एडजस्ट करे पड़त वएह घर में। आँय ओ का पुत न रहा जे है, कहलकै भाई के हम रवेदार नहीं छी, अहाँ लऽ जाउ। बुझलियै, अहाँ जेना करबै तेना अहाँ अहाँ अपना के हवाले में बाबू तोरा गोर नहीं ना लागे डोल ले ला गोर लागे छै नहीं नहीं से के तीन बेर के लग, हमरा नहीं लाग तू। गोर लागे छै अहूँ के। हां हां चलू आप बाप रे बाप, ए जेना बुझेलै कि कते अमीर छम की छम मिल गेल, करै छै अमीर कते की छम भऽ छम गेल। करै छै बाप रे बाप, करे नहीं करे हमरा समझ में नहीं आबैया। जाओ कनिया अब की करबै, ओकरे धऽ कऽ रहै पड़त। अब जे जे नहि करा बेटा बेटी बेटिए आ बेटा के लऽ कऽ जे है माय बाप जे है लूज भऽ जाइ है, डिमरलाइज भऽ जाइ है। बुझलियै, जाओ जाओ बात खत्म करू। अहाँ रहब ओरियानिए में बिछा लेब उधर साइड में खटिया। दर्शक बंधु अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छै, देखलियै छोट खिखिर के मोट नेगरी हमरा बेटी भुटिया के आँय कहाँ दूर प्यार मोहब्बत कऽ लेलकै का ओहि छाड़ा बौका से, आँय तोतरा हवा से। बुझलियै, आ केहन नीक लड़का खोज देने छलै का समतोलापुर में, आ तेकरा रहै ठोकरा कऽ आ अपना पसंद से शादी केलकै। तऽ एहने एहनो लोक होइ है। बुझलियै, ई कहै छी अपने सबके, ताहि दुआरे कहै छी जे गलती हमर बेटी केलक हन ओहन गलती अपने सब नहि करब। गार्जियन जहाँ बियाह शादी करए ओतहि धऽ कऽ रही जिंदगी भरि, बुझलहुँ। आ अपना मन से जे फैसला बदलबै कि हमरा फलामे जगह करैके है तऽ वएह रिश्ता खराब भऽ जाइ। अहाँके ठोकर सिवा जे है कहियो सुख नहि भेट सकै है। आ आइ नहि काल्हि एबै बौआ ढौआके तऽ गार्जियनके तऽ दिल बुझिते छियै, तऽ ताहि दुआरे एहन कार्य भूलि के नहि करब अपने सब, भूलि के।